गाली है छपछे वाला गाली हे गाली मेला गाली है छपछे वाला गाली। विश्वकर्मा पूजा दिन चलता धूक धूक धा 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 धूक धूक, माले इंजन में हैंडल पुक पुक, ए माले इंजन में हैंडल पुक पुक, ए गाली मेला गाली है छपछे वाला गाली है। ए विश्वकर्मा पूजा के दिन जे जाइ छी हम अपना गाली के बढ़िया जगह एकदम धोइ के आ बढ़िया जगह धूमधाम से पूजा करबै, मछली आनि लेबै, लड़ू सब आनि लेबै, अगरबत्ती सब, माला सब, आ तकर बाद गाली के चमचमा के धोइ के आ पूजा कऽ लेबै। ओए ओए पीप पीप, ओए ओए पीप पीप। हे भगवान, आइ केकर मुँह देख कऽ हम उठली से हमर स्कूटी स्टार्ट नहि होइ है। आइ आन दिन जब उठै छलियै जाइ छलियै एकरा स्टार्ट करला तऽ धास बुटुम टिपै छलियै फुट से स्टार्ट भऽ जाइ छलैया, लेकिन पता नहि आइ की भऽ गेलै नहि भऽ गेलै, स्टार्टे नहि भऽ रहल है। कखन से हम एकरा धकेल रहल छी धकेल रहल छी, मोन तऽ मोन जोरे है हमर, की करू एकरा की करू। हट के छे। कहाँ कुछ आ रहल है। पीप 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 हे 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 बुझिए गिदिया के चुनालाल तू रे गे हम कहै छी कोन गाड़ी आबि रहल है, कहाँ कोनो गाड़ी है। बुझी आय त कनते जा हम हाक दे चले हाथे ले कोई चले त चुना नहीं चली आय कोई नहीं चलिए चुनालाल प्ले चला है, आ जाइए आ जाइए। सुनलिए तो, लेकिन कहाँ कोन एक्सप्रेस है, देखिए तो कहाँ कतौ कोन। ए अमल गाड़ी देखने छी आय, देखी केते चुंदल अमल गाड़ी है। अरे ये कौन गाड़ी छौ रे? ए क्या बात करती है तू, क्या बात करती है। अरे देखो तुम्हारे गाड़ी में डीजल पेट्रोल लगता होगा, लेकिन हमारे गाड़ी में कोनो तेल नहीं लगता है। हाँ? समझे कि नहीं। तुम्हारे गाड़ी में चाबी लगता है, हमारे गाड़ी में यही स्टेयरिंग काम करता है। तुम्हारे गाड़ी में कितना अलल झालल लटका हुआ है। हाँ? हमारी गाड़ी देखिए छेम्पल है छेम्पल, और तुम्हारा गाड़ी देखते हैं तेल के ले जाते हैं, हम तो उताइयों के लेकर भाग जाते हैं कहीं पे। बुझिए गे। हाँ रे त ई कोनो गाड़ी छ बुझे, हमर गाड़ी त एहि पर हम बैठबो करै छी, दू दू कोई तीन तीन कोई बैठे छियै, लेकिन ओहि पर हैं? ये आपको नहीं पता होगा, अगर आप बाजार जाती होगी। हाँ। तो बाजार में भीड़ होती होगी। हाँ। तो आपको लुकना पड़ेगा, लेकिन हमको नहीं लुकना पड़ेगा, हम छोजा आना के लेंगे आ छोजा निकल जाएंगे भीड़ हाँ, जाके। हाँ, हाँ, हाँ। हाँ आ वो तो बहन है। हाँ। आपको लछंच बनाना होगा। हाँ। लेकिन हमको लछंच कोनो जरूरी नहीं है, हम फ्री में चला सकते हैं कहीं पे। बात तो तू सही कहै छी। कोनो पुलिस दलोगा नहीं पकड़ेगा हमला, समझे कि नहीं। बात तो आ, तू एगो बात समझ में नहीं आया कथी कि गाली के धक्का मार के क्यों ले जाले। की कहियो चुनलाल, की कहियो, हम तो परेशान छियै गाड़ी से भोरे से, की कहियो भोरे भोरे उठलियै कहलियै निकल जाइ छी मार्केट तरफ, आ से स्टार्ट नहि भऽ रहलै, कतबो कोशिश केलियै स्टार्ट स्टार्ट नहीं नहि होला है। होइ। हाँ अरे तुली में गाली का पूजा पाठ नहीं किए हैं, माला जब देखो निकलते हैं, चंदुल के टिक्को नहीं देखते हैं। पूजा पाठ किया करिए रे। ये बुलबा का है आप, आपको एक गलती समझ नहीं है। कथी? हाँ? आज बिचकलमा पूजा है, अब बाबा बिचकलमा पूजा दिन में आप पूजो नहीं किए हैं गाली के। अरे विश्वकर्मा पूजा छै। जा पूजा बा कले है यो चली। हे भगवान, बात कोना हम कले या। बिसरि गेलियै रे। आई के दिन में कतो लोग गाली काले कन बाल भीतर तो जब जब पहले अकला बलिया जका धोई के। हाँ। तकर बाद धूप अगरबत्ती माला जब लो के पूजा पाठ बलिया जका कोले है कन। हाँ। तब के तो लो जाए है, आ तू सही ओने कहली। चलो गेली। हाँ, आ गाली खला पो ना। सही स्टार्ट कहली नहीं रे। हो। आइ विश्वकर्मा पूजा सन के दिन में हम गाड़ी के बिना पूजा के लिए निकाल लेली, ताहि दुआरे बुझा स्टार्ट नहीं भेलैया। ये हाँ। बात है, ये बात विश्वकर्मा है। बाबा नाराज भऽ गेलखिन ना। तो नाराज होगा नहीं। हाँ, सही कहै छी। हमहू ले जा रहे हैं अपना घर पर बढ़िया जगह बाबा को, बाबा विश्वकर्मा को धोएंगे बढ़िया जगह गाली के। हाँ। आ तकर बाद पूजा करेंगे। सही कहै चुनालाल, अब हमहू जाइ छी घर वापस आ गाड़ी के धो धा के पहले नीक से पूजा करबै तकर बाद कतौ जेबै ना। एकदम सही गप कहे हैं। कनी घुमा जाइए, देना हमरा। घुमाइए। घुमा देना रे। बुझिए। बजर खसो। छमलबो निकलता है, हाँ, छमलबो निकलता है आपको। रुक ना। अरे क्या लुकते? रुक ना रे, हट। अरे देखिए। हाँ। ये टोला बुते की है तू? की नहीं होते हमरा। चल जो, अब जो। रुक। बात करते हैं। बहुत बहुत धन्यवाद चुनलाल कि हमरा याद दिला देले कि आइ विश्वकर्मा पूजा छै, नहीं तो हम बिसरि गेल छली, केहन पागल छी किया नहीं गेलियै, आँय? एकदम बाकल है तू, बाकल है। हम्म। बात करता है, जाइए बलिया जगह धुई के एकदम बलिया जगह पूजा पाठ करिए गन। अच्छा ठीक छै, जो। जाइए। चल। केहन चलिए गन आय, आइ विश्वकर्मा पूजा के दिन है आ तब ने गाली के धुल के आने पूजा पाठ करके बात करे। अब हम लोग जाइए बिचकलमा पूजा छे ओए ओए। हे करबा हम तोहरो पूजनवा, जय हो जय हो बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा हो बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा हो बाबा विश्वकर्मा हो। करबा ओ करबा हो तोहरो पूजनवा, जय हो जय हो बाबा विश्वकर्मा। दिहा अरे दिहा तू हमरो पे ध्यानवा, जय हो जय हो बाबा विश्वकर्मा। क्या बाबा चचा? विश्वकर्मा हो बाबा ए चचा, गाली दुआ जा। नहीं, गाड़ी धू के देखै छियै, दिखाई नहीं दै छौ कि गाड़ी धुए छियै। गाड़ी धुए छै सपने में है जेना। ए चचा, एक दिन हम लोग तो गाली में घुमाबा। की कहली? एक दिन तो हम लोग गाली में घुमा के करी। औकात हो हैं, अपन हैसियत देखना आ गाड़ी में घूमै छै। ए चचा, औकात के मत बात कीजिए, औकात के बात मत कीजिए। भले गरीब है लेकिन इज्जत से जीते हैं, इज्जत से, और लोग इज्जत से नाम लेते हैं, चूना लाल जी। ए, समझे कि नहीं ए, समझे? फोकटिया हीरो, गेला कि नहीं, गेला कि नहीं यहाँ से? हैं? घर पे घर ना, कान पे बीड़ी, आ कहे इज्जत से नाम लीजिए, इज्जत से। गेला। देखिए। औकात तो हम नहीं। क्या किलो चमकती है? खरीदे थे। क्या चमकती है? अरे आपके गाली में भले तेल पेट्रोल लगता होगा, लेकिन हमारे गाली में कुछ नहीं लगता है। देखते हैं, हम वही गाली रखे हैं। अरे भले आपका पास चार चक्का हो, लेकिन हमारा पास एक चक्का है ना हो। हाँ, क्या चमकते हैं? जाते हैं इसी को धुएंगे बलिया जगह आकला। देखिएगा, बाबा बिचकलमा के नाम लेकर पूजा करेंगे। देखिए, तलक्की हम करते हैं कि नहीं करते हैं। क्या चमते हैं? रे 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 भिखारी, कबाड़ी में से उठा के लऽ एल हन आ कैसा गाड़ी है। खबरदार! अरे, गाड़ी देखने चाहिए बाप जिंदगी में आए साइकिलो के आँख देखने छै हैं? आ जब आ तू गाड़ी खबरदार खरीदे। चचा, खबरदार। बाप देखिए, जिंदगी हमको भर जो बात कह दिए थे कह दिया, हम बर्दाश्त कर बाप तो लिए, जिंदगी लेकिन भर हमरा दुखा- बाबा के बिचकलमा का जो कोई बात कहेगा, हम बर्दाश्त नहीं कर सकते हैं, समझे कि नहीं? हाँ हाँ, जो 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 जो। अरे वो आए के दिन में बाबा बिचकलमा को कोई बेइज्जती करेगा, हम छा नहीं सकते हैं। क्या चमाते हैं? अरे जाते हैं बढ़िया जगह धुएंगे, बढ़िया जगह पूजा पाठ करेंगे। अगर बाबा बिचकलमा का आशीर्वाद रहेगा तो आपके पास ही खाता लगा ली है। देखिएगा, एक न एक दिन हम नवका गाली खरीद देंगे आपसे, नवका गाली रे दिखा रे देंगे। रे रे जो जो, औकात तो हो ने। कहावत में नहीं है, बाप के नाम लत्ती फतिया, बेटा के नाम कदीमा। दिखा पहले देंगे। जब साइकिल खरीद कर दिखा आ चार चक्का खरीदे। अच्छा, तो आपको आंख के औकात तो बीज हम हो ने। मिटा देंगे, आंख के बीज जिंदगी मिटा भर बाप देंगे। दूसरा के यहाँ जाते हैं। चल के वहाँ आ जा जा, चार चक्का खरीद देला है। वहाँ ख्वाब देखते रहिए, ख्वाब कोई नहीं छै। अरे जकरा बाप पैसा रहे ना, वह चार चक्का के आँख देखे है आ दू चक्का के आँख देखे है। तोरा सब भिखारी नहीं आवे है यहाँ, मुँह उठा के चला, भिखारी सब कहीं के। गेदा गेदा छौड़ा एक भोर निकललै से कहाँ गेलै, नहि गेलै, कोइ पता नहि लगै छै हमरा। केम्हर गेलै, केम्हर नहि, हम केने ओकरा खोजियै, नहि खोजियै। भूखले प्यासले छै, खालिए पेटे छै। आब हम की करू? नहि समझ से हमरा बाहर भेल छै। अखन तक ला नहि एलै। हमरा तऽ डर लगै है जे ककरोसँ झगड़ा लड़ाइ नहि कहीं कऽ ले। एकरा कोइ कुछ कहतै, ई लड़ाइ कऽ लेतै। हेरे छै तेहने, एकरा बर्दाश्ते नहि होइ छै कोनो बोलीके। उएहके तऽ हमरा बड़ डर लागै छै गन। कहाँ छै, नहि छै। आब जब तक नहि एतै तब तक हमरा इतना गो जी भेल रहतै। ना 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 ना, ए गुम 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 गुम। ए आ गए, आ गए, आ गए अपना घर। अरे हम सब सब खोजने फिरे छथि, कथी चलबै छी? मैं हाँ। तुमको पता नहीं आए आए, हम बोले उठते हैं और जब तक एक चक्कर बलिया जगह चौक तक नहीं मारते हैं, तब तक हमको चैन नहीं मिलता है। इसीलिए हम बोले उठे और पूरा चौक पर हम एकदम चक्कर मार के तकल बाद आए हैं। बहुते निक लगले म्या, बहुते निक लगले। आ एगो बात बताओ म्या गे। कथी? आय आय, कथी चाहे? आइ बिचकलमा पूजा छै, देखलियै हन चौक पर सबके, देखलियै गाली गोला सबके धुआं एकदम। आ बिचकलमा पूजा करते आय नाम नाम आ मुँह करबे ओए ओए। तू कथी के करबी? बुझिए, अरे आपको नहीं पता है हम कथी के करेंगे छे। हमरा पता करबी तब ना हम बुझबै। बुझा, हमला इतना बड़का गाली है आ हम एहि गाली के पूजा नहीं करेंगे क्या? दूर बाजार खसवा गाड़ी छै रे। ये फिर देखिए, इज्जत से नाम लीजिए। आज बाबा बिचकलमा का पूजा है, इज्जत से नाम लीजिए कोनो चीज की। अब बात करता है। हे भगवान। अरे ये मेला गाली है, यही मेला दुल्हन है, यही मेरा हाथी है, समझे कि नहीं? इसको बढ़िया जगह धोएंगे मैं। हाँ। आ तकल बाद फूल माला जब लेके, हाँ। आ पलचादी लेके, अगरबत्ती लेके आ पूजा बढ़िया जगह करेंगे एकदम मन दिल से। अरे बता भ गेली है ये गाड़ी के पूजा करबै ही? ये आपको नहीं पता है, यही मेला है कन जान है, यही मेला प्लान है। ये नहीं लगेगा तो हम जीवो नहीं करेंगे। ये मेला गाली है, अरे लोग के है ना बल्का बल्का गाली। हाँ हमला तो यही है गाली, तो हम चिकन पूजा करेंगे। अच्छा ठीक छै बेटा, पूजा करे है की? कहलियो की मैं? हाँ की? एक चार रुपया दी ना, लोलू आनबे लोलू। हाँ पूजा करबे तऽ लोलू नहीं बांटबै। बौआ रे, तऽ पैसा कहाँ छै जे हम तोरा पैसा दियौ? बुझिए बुझिए, हमको कहीं से नहीं कहीं से देना चाहिए पड़ेगा तुमको। हाँ नहीं देबी तो हम लुच लेबै, हम लुच लेबै हम। हाँ नहि बेटा नहि, रुसा देख तोरा हम बता दै छियै। या। एक सुन सुन ना, 100 रुपैआ जे तोरा देबऽ तऽ 100 मे तोरा सामान भऽ जेतऽ। देख पान फूल सुपारी छै कि और प्रसादी भेलै, हुनकर चुन्नी भेलै, तऽ ओहिमे केना हेतै? 100 रुपैआ घरमे रहतौ तब तोरा साग सब्जी सब खर्चा भऽ जेतौ घरमे। हम कुछ नहीं जानते हैं, हम कुछ नहीं, हम बाबा विश्वकर्मा के पूजा करेंगे। हमको प्रसादी चाहिए, प्रसादी के लिए पैसे दीजिए, तेकर बाद हम प्रसादी आनेंगे ना। हाँ। पैसा देलक तऽ देखी बेटा, पैसा रहतै तऽ हम दितियौ ने तोरा। नया नहीं लोया, हमरा कतो से नहीं कतो से व्यवस्था करके दीजिए, नहीं तो हम एना नहि कर। काने लगबे जो। हाँ, अच्छा, उठ उठ। हाँ, हाँ, ठीक छै, नहि हाँ। कहना, चुप। की गाजी के तब की? देबी ना? अच्छा हमरा है एखन पैसा जे दिअ? जो आ कतो से ने कतो से व्यवस्था कऽ के दिए हमरा। हे भगवान, हम कतऽ से व्यवस्था करियै पैसा के? देख तू व्यवस्था कर, हम जाइ छियो अखन ते गाली के दुबे आने हेबो आ तकर बाद पूजा कला में हमरा चाही तऽ चाही, हम कहि दै छियो अखन तू ते। नहि बुझै छै, गरीब छै बाप हमर, नहि कमाय वाला छै, कन कतऽ से की करियै? जो हम नहि किछु बुझी, हम नहि किछु बुझी, हम धोल ले छियो, हम नहाय ले जाइ छियो पहिले। हमरा कतौ से ने कतौ से पैसा के व्यवस्था चाही तऽ चाही, किया तऽ हम प्रसादी आनबै अहाँके, बाबा विश्वकर्मा के पूजा करबै, ताहि दुआरे नहा के अइयौ तऽ तोला हमरा पैसा देबै पड़तौ। हँ। हे बाबा विश्वकर्मा, हमरा छौड़ाके मन छै जे हम पूजा करी फूल पान प्रसादी आनि कऽ। हमरा पास तऽ एक रुपैआ नहि छै, लेकिन अहेँ ध्यान देबै हमरा ऊपर, दया करब। हे बाबा विश्वकर्मा, दया करब। आराम से, आराम से, आराम से रे, आराम से, आगे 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 फोकस करे, आगे देखिए, आगे ध्यान दही, आगे, हे हे हे, आराम से देखी। तू बहुत दिन से कहै छले ना, तू हमरा स्कूटी सिखा दे, स्कूटी सिखा दे। आइ बाबा विश्वकर्मा के कृपा से तू सीख लेले एक दिन में स्कूटी। हाँ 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 हाँ, देखी गिर पड़बे, गिर पड़बे रे छोरा, आराम से। देखी देखी, हिच्ची है, बचा के, बचा के, बचा के। हाँ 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 हाँ, पता तोरा कतऽ जा रहल छी? आइ चुन्नू लाल के घर बाबा विश्वकर्मा के पूजा करे ला स्कूटी के आइ। हाँ ताहि दुआरे चल आराम से। हाँ हाँ हाँ, चलो चलो चल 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 चल। हे बाबा विश्वकर्मा, आइ देखा हम नहा सोना के गाली सबके धोइ के तैयार छी, लेकिन हमरा पास एकोटा रुपैआ नहीं है, नहीं हमरा माय के पास रुपैआ है जे हम तोहर पूजा करबा। पाइयो कली नहीं है जे पान फूल प्रसाद सब आनि के तोहर पूजा कलिया। कतेक हम माय के कहलू पैसा दिला पे, लेकिन माइयो पुला गाँव बौआ गेलै, कोई नहीं देलकै एकोटा रुपैआ। अब तोले पर आशा है बाबा, अब तू यहाँ कुछ कह सकै छ, नहीं तो हमर पूजा नहीं चपल हेतै, नहीं चपल हेतै। हे बाबा विश्वकर्मा, अब तोहर पूजा हम केना करबा, तब केना करबा? हमरा किछु नहि समझमे आबैए, किछु नहि समझमे आबैए, की करू नहि करू। बौआ, कथी लए मन उदास केने छ? आ जरूर बाबा विश्वकर्मा कोनो ने कोनो उपाय लगाइए दै छथिन, बुझलह? एते मन उदास कऽ के नहि रह, जरूर ध्यान देथिन बाबा विश्वकर्मा, तऽ कोनो उपाय लगाइए देथिन। नहीं मैं देखी ना, हम तैयार भऽ के आइ बोल छै कते कुछ चलू जब बाबा विश्वकर्मा के हम बढ़िया जकाँ धूमधाम से पूजा करब। हाँ बेटा, ई बात तऽ सहिए बोलल। लेकिन एकाएक कहि देलक बात बगल मन छोट भऽ गेल। अब तऽ हमरा किछु नहि समझ में आबैया, कहलू तऽ कहलू की अब कोना हम बाबा विश्वकर्मा के पूजा करिए। नहि एना नहि बोला बाबा विश्वकर्मा के बहुते महिमा अपरम्पार छथुन बुझलह जरूर एक नजर से देखबे करथुन एना नहि मन उदास कऽ के बैठ तो हम कतऽ से आब गेलियै बाबा विश्वकर्मा के पूजा हुनका पर ध्यान दह सब पूरा भऽ जेतौ कतऽ से गेलियै एक तक नहि मन उदास बाबा विश्वकर्मा के पूजा करबै रुक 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 आबि गेलै आबि गेलै चुना लाल के घर आबि गेलै चुना लाल रे चुना लाल फूफी तू रे हाँ रे आना तो आना आना आ देखी हम गाड़ी लगा लियो तोरा घरे फूफी तू हमला घर पर गाली लो के किया आइली? हाँ तू कहने छली ना जो गाड़ी के धो धाली है आ पूजा पाठ कर ली है देखी गाड़ी के धो धा लेली बाबा विश्वकर्मा के नाम लेली तो गाड़ी स्टार्ट भ गेलै स्टार्ट भगला हाँ तब ना तोरा घर पे लियो वा हमर भाई होले साथ में लेकिन गाली के पूजा कहाँ केली वो पूजा हमरा नहीं ने करब है ताहि दुआरे कहले दुनू के साथ में मिलके पूजा करब हम कहले जाइ छी चुनल के घर पर आ दुनू के साथे मिलके पूजा करबै हाँ की बते पोपी अरे तू तो कल भी पूजा हम्म लेकिन हमर चुना लालच प्लेच के के गलते पूजा हमरा पाँच कोटा रुपयो नहीं है जे फूल माला पलचार चबानिए रे तू चिंता किया करे छे फूल माला प्रसाद सब सबटा हम लॉक कर लिए देखिया लखेली हाँ। चाची पोता की पूजा के छे एगो प्लेट ला ना हम पूजा करबै ई माला आलावा छै हाँ ये अब तो धूमधाम से पूजा ये तो हाँ। ये ये दुनू कोई अपना अपना गाड़ी के ना, ना। पूजा करबै ओए, बाबा विश्वकर्मा ओए, के ओए, आ ओए, पता छौ ना हाँ। सबसे बड़का खुशी के बात की छै कथी हमर भाई के ना गाड़ी चलबे नहीं आवे छलैया हाँ। हाँ त एकरा कहली ग बाबा विश्वकर्मा के नाम ले आ चल तोरा हम आई गाड़ी सिखबै छियो आ सीखो गेलै एके दिन में अरे चल में हाँ गाड़ी चला ले छे हाँ ना टिंकू सीख गेली ना हम बैठ के लिए बैठा के अरे लौटे हमरा बा, तू चीख गेली लो गाली हाँ अच्छा ठीक छौ तू तऽ ई गाली चला ले छी आब आ हमहूँ अपन वाला गाली छिका देबो तोला की हाँ तू छोरा कही के जब दू चक्का चला ले तो एक चक्का का कौन सी बात है हाँ? ए ऐ के तऽ छोड़ दे बात अब तू आहुल कऽ दे लेकिन हाँ। ओइ के फूल कऽ ले ला दिमाग चाही बुझी हमर भाई वो सीख लेते हाँ हाँ। तऽ जल्दी जल्दी कर। चाची आनि देलियै हाँ ले पकड़ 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 तो तू हम सब सामान निकाले छी ला हम्म की कहियो फोपी आइ तऽ हमर मोने छोटा भऽ गेल चल अम्मा ला पकड़ तो बुझली मन छोटा भऽ गेल चल हमरा पाँच को गोलपैया नहीं चल अब हम छोटे छे पान रे हम सब कुछ न कहले तू उदास क्या हो छे रे हमरा सन के दोस्त तोरा साथे होतै हो ला ला, आँय? ला जल्दी जल्दी पलचा दी काल हम्म हाँ, अगरबत्ती अगरबत्ती ई बधी बांधबे से हाँ फूलो लोने छलिए चाची फूल पहले से रखने है ना देख छी फूलो लोने छलिए हम जी। सुपारी हैया अच्छा एहिमे कथी छै गे एहिमे हाँ। प्रसाद देखी अरे तोली के लड्डू हाँ ओए हे बाप ले सब बाप कुछ लऽ के आयल छी हम बाबा विश्वकर्मा के पूजा करेला अब चल देख सबके लेली पूजा ना? करै छी देखली बाबा विश्वकर्मा के चमत्कार आँय, अपना पास कोनो चीज के चादर नहीं चले आँय, आ केना नहि केना बाबा विश्वकर्मा अगला सबके मती घुमेलकै आ देखी अपना सबके ओतऽ आबि गेलै आ देखी सब किछु के चादन भऽ गेलै ने बेटा बाबा विश्वकर्मा के महिमा अपरम्पार छै हाँ मैं सही में बात कर बाबा विश्वकर्मा के महिमा अपलम पाल छे जय हो बाबा विश्वकर्मा तो चल अब सबको पूजा करै छी चाची चल पूजा करै हमर छी गाड़ी ओतऽ टूटि गेलै जा जा तो तोर गाड़ी ला, तोर जा गाड़ी जा ला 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 रुक जा रुक जा हाँ, चल चाची आओ ए ए ए ला धर हमर गाड़ी के साइड में तोहर गाड़ी लगा हाँ बुझलही या हम्म ओए ओए पकड़ हम दीप जलाबै छी अगरबत्ती जलाबै कनी छी गे उ वाला हमरा नहि पाला लाबैया हम पारबै रे नहीं नहीं चाची पारथिन हट हाँ सबके पूजा चाची करथिन चाची जल्दी चल कर अब मजा आबि जेतै आब पूजा में अब तऽ नीक लगतै होय होय हाँ। बाप ले बाप चुना लाल उ सब छोड़ हाँ। जल्दी सब आरती देखा ठीक छै अरे पकड़ त कनी हम चनन ला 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 आ जल्दी चल तू अब तब कल हाँ। हम गीत गाबै छियौ ताबे हाँ की? हाँ गा बाबा बिछि कालमा हो हमाला पल दियो ने धियान बाबा बिछि कालमायो हमाला पल दियो ने धियान अच्छा बके गाली घोला देला छबके गाली घोला देला हमला पल पल ध्यान नहि देलहुँ, हमला पल ध्यान नहि देलहुँ। बाबा बिच काला मायो, हमला पल होइयो नहि छाय। बाबा बिच काला मायो, हमाला पल होइयो नहि छाय। आ छोता छीन हम बालक बाबा, आ छोता छीन हम बालक बाबा, आ कलै छी आला जिया हो बाबा, कलै छी आला जिया हो बाबा। बाबा बिछ काला हो, हमाला पल होइयो नहि छै। आ बाबा बिछ काला हो, हमाला पल होइयो नहि छै। प्रेम से बोलू बाबा बिचकलमा की जय, बाबा बिचकलमा की जय, बाबा बिचकलमा की जय, बाबा बिचकलमा की जय, बाबा बिचकलमा की जय। जय हो बाबा बिचकलमा, जय हो। हमरा पर कृपा बनेने लइयो, हमरा ऊपर ध्यान दियो विश्वकर्मा ध्यान देबे ताकि हमहूँ आगे बढ़ी। सबके देखै छी गाली गोला बाबा, तऽ हमरो छक लागैत रहैया, छक लागैत रहैया कि हमरो गाली गोला लैता तऽ हमहूँ बढ़िआँ जकाँ धूमधामसँ पूजा करितहुँ बाजा बजाके। लेकिन की कहै छी, हमरा तऽ इएह गाली पर आशा यऽ, एहि गालीके हम बढ़िआँ जकाँ पूजा पाठ केलहुँ। हमरा पर बाबा ध्यान देने लैयौ, ध्यान देने लैयौ, ताकि लोकके जे देखै छी हमरो छपना पुलाव हुए, हमरो छपना पुलाव हुए बाबा। जय हो बाबा, जय बाबा बिचकलवा, जय हो बाबा बिचकलवा। फोपिए चुनलाल तू चिंता आब किया तऽ करै भऽ गेलै, छै? अगरबत्ती गालि दै छियै की? हाँ। हाँ। ए जय हो। लात लात दूटा ले गालि दी, गालि दी। हाँ। हाँ। जय हो बाबा बिचकलमा की जय, जय हो बाबा बिचकलमा की जय। ए अब भऽ गेलै, नाम नाम, अब भऽ गेलै, नाम नाम पूजा भऽ भऽ गेलै गेलै। ना? ए ए भऽ गेलै आब। हाँ। अच्छा चुनलाल, हाँ, आब हम कहियौ। चलै छी, घर जाइ छी की? दाय घर कतऽ जेबै? चलू ने, खाना पीना बना लै छियै, खा पी लेब तकर बाद जायब। हो के पोपी जाई बात हमर माय कहे कोन खाना पीना बनते आ तू दुनू खा के जइया की? अच्छा ठीक छै। हाँ। कोई बात नहीं, चल। ए ए चल चल चल। चल, अखन चाची। अगरबत्ती बोले दिया अखन हाँ, पूजा के लिए हाँ, कनी काल पूजा के बनते। लिए आओ। हाँ। अगरबत्ती सब बरत दे आ ना। हाँ। ने हाँ। तू खाना चला दी रहै छी। ठीक छै। बुझला? हाँ। अरे अब प्रसाद कहाँ लेली रे? जा गए बिचल गेलिए। प्रसाद खो। ओह चाला के न त बिचल जाइ छी हल बात में। तिनको प्रसाद ले ले। जय हो बाबा। चाची आहू। जय हो। लो। हाँ। जय हो बाबा विश्वकर्मा। जय हो। दया करिहे, हमरा बेटा पर ध्यान दिहो। लिया। जय हो बाबा विश्वकर्मा, जय हो। बाप रे, कते नीक लगले लड्डू खाय में। प्रसाद जे है। हाँ। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, सबसे पहले अहाँ सबके विश्वकर्मा पूजा के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। हमर पूरा टीम के तरफ से अहाँ सबके विश्वकर्मा पूजा के ढेर सारा शुभकामना, चौरचन पर्व के ढेर सारा शुभकामना और तीज पर्व के भी ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। दर्शक बंधु, देख लेलिए एक आदमी छलै जे गरीबके अपमान केलकै, दोसर छलै कि गरीबके सम्मान केलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी गरीबके कखनो अपमान नहि करी, जतेक हुए ओतेक सम्मान करी। दोसर बात, पूजा पाठ जखने अहाँ शुरू करबै तऽ लाख बाधा अबै छै, लेकिन अहाँ सच्चा हृदय भक्ति भावसँ जखन भी ऊपरवलाके पूजा करबै, भगवानके पूजा शुरू करबै तऽ जरूर कोइ ने कोइ रास्ता खुलि जायत। जेना चूनालालके भेलै, चूनालालके फूल पान प्रसाद चढ़ाबो लए पाइ नहि छलै हन, लेकिन बाबा विश्वकर्माके महिमा देख लेलियै कि केना आगेसँ आगे रास्ता खुललै आओर केना कते धूमधामसँ पूजा पाठ भेलै। ताहि दुआरे दर्शक बंधु, अहूँ सबके कहै छी, अगर अहाँ सबके मनमे सच्चा भक्ति प्रेम भाव या अगर ऊपरवाला भगवान के प्रति, तऽ जरूर कोनो ने कोनो रास्ता खुलत और अहूँ सब धूमधाम से विश्वकर्मा पूजा मनाओ। फेर इएह तरह के वीडियो लऽ कऽ बहुत जल्द मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली, बोल बाबा विश्वकर्मा की जय।